बहुत दिन से खेत और नहीं गेलिए भैया, कहै छी कि नहीं? जहिया से गेलिए काठमांडू तहिया से कहियो नहीं एलिए खेत और में, 3-4 साल भ गेलै की। चलो देखाबै छी खेतो सबके। तऽ चल चल देखी तोरी बुनने छै कते छै, रबर तोड़ लै छै। चल तऽ कहलको बाबू देखाबी, देखै छी साग और के केना की है। रब के साग तोड़ै छै रब। और केना साग तोड़ै है रब? अगर तोड़ हम खेलिया है गे। आज तो सब साग तोड़े बाकी तो तू क्या आइन दे है देखी। देखियो पूरा साग तोड़े अबे फलामा के ने के छी गए। अबे के छी गे रब खेलिया गे। अबे के करबो साग तोड़े लगा पहले हमरा के तोड़ै छै। अबे चुधरिया तू साग का तोड़ दे हमरा में? भाई अपना में तोड़ै छै, तोरा कथि साग तोड़ै छै? तोरा तोरा बाप कहियो, तोरा नाना कहियो भाई। पूरा छोरा रे केना करबो से ओ पर हमरा के साग तोड़ै छी। मारबो नै अखन तो हमरे में साग तोड़ के तू हमरे मारबी भाई। तोरा दे तू हमरा मारबी। अरे मार ना ओकरा रे, ये हमरा देख के कहै छै। तू मारबी ककर बेटी छी तू भाई? अरे केकरा बेटी? तोरा कोई हमरा के साग तोड़ै छी। अगर तू साग केना हमरा बेटी गए रो छोड़ी के कथि है? हमरा के साग तोड़ै छी, तू नाम पूछबी हमरा नाम? अरे नाम कभी ना कोई बाप के नाम बिगाइ जाओ। नहीं कहबो छोड़ी गए गए। मारबो मारबो रे त भाग। केकर बेटी छियै रो रे? छोड़ गए कोई नहीं सिखलकौ हमरा के ना सिखा दे, तोरा के साग तोड़ै छी। मतलब कोई ना कोई नहीं सिखलकौ भाग ना जोड़ै ला से। अगर इज्जत करे लागे अगर छोड़ी हैं अखन तो एक के थप्पड़ मारब त कच्चे ना चलत भी तू। अबे ओकरा तू केला मारै छी? अखन तो एक के थप्पड़ मारब डम कच्चे ना चलत भी। हां पतो ना चलत का आरो जा धान दे के रहो। ए ना केना के मोचे हमरा के साग अगर चल जा ककर बेटी कैला का बरो नहीं कहबो छोड़ी बड़ा अथी है रहो। सुन अगर कर बेटी रो पंडित जी के बेटी छी तोरा कथि रे साग करै छी त पंडित जी के बेटी? हां कोन पंडित जी के? अरे अपने गाम के छियै न चिन्हलिए? तू तऽ रहै छी घर में आइ त की चिन्हबी? त नहीं रहै छी त कैला आबै छी हमरा खेत में? तू जबरदस्ती कर हम हमरा खेत साग करै छी। हम कहै छी कि के तोड़ै छै ग? हम कहै छी जे हमर खेत ये तै दुआरे कहलियौ। अबे तू उम्हर कतऽ रहै छली ग एते मोटा गेली से? कैला रे तोरा के कहब कतऽ रहै छलियै से रे? नहीं कनि चिकनाइयो गेलै तोरा कहै छियौ। खा खा तोरा कत मोटा गेल छियौ? नहीं गई बियाह पुछलियौ तू केकर बेटा? नजर केना तू लगबै छी रो? नजर केना लगबै छी? अगर छोड़ गई नहीं छूट न हो की भाई के पेट और उजर गेलै। तोरा काठी हो तोरा काठी हो जनमे से मिर्गी हो की? ए अगर रे नहीं जागर नहीं रो बाजार हम बाप के ना साग भांग गेल तू और भाग अगर है तो भाग दिया हमर बात करे रही हमर खेत के तुम खेत लग मार ऊंचा साग खाइ गेल। अगर अगर कोई छोड़ी खेत के रो आ क्या करिया